टी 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 के मार के जो ऑटो ला माय ऑटो ला ऑटो ला काम करे टाइम भ गेल, समय भ गेल। टी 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 बच्चा नीक से जेना खेली आठ है तो दिया बौआ। हां देबो। आय की बात, काम करे जाए के मन नहीं है? जे भाई, एक मिनट। करी। आउट के लगे के आउट के ला। देखी। भैया छत गया। नहीं नहीं। ओए, की बात, की बात है? आया भौजी, पागल उगल भऽ गेल छै। काम करे वाला टाइम भ गेल, जाए के नहीं? बुझल बात है ने, पिंगला के शंका है पिता है। समय पर नहीं जबे काम करे त उठवा काट ले है। जाओ चुपचाप। कैला बोमियाइ छै से कहता, प्यार से कह चाही ना। कथी प्यार से कहते? बुझले बात है, पिंगला ए। के नहीं से। कैला ठुन कहै छै, जो ना, टाइम भऽ गेलो। जाइ छियै। जो, बढ़िया से काम करिए, हम अबै छियै। समय के वैल्यू नहीं है। काम करे वाला समय कखन आ जाए है अब एकरा पता नहीं चले। आ तोरा बड़ भेलू हो, भेलू वाली कहीं के। काम तऽ वो दुनू करे, हम तीनू गोरा करै छी, तो तऽ घर में बैठल रहै छै। हाँ, जेना घर में कोनो कामे नहीं हाँ। है, जेना घर में प्यार से ककरा बैठल कहै बैठल काम खाइ छी। केनाइ। बैठल बैठल हम खाइ छी ना। आ हाँ। नहीं नहीं, जे काम करबै तऽ दुनू के बियाह कतऽ से करबै? ना ना, घर से लेबै ढौआ। ए, मुंह फुला देबौ अखिन के, नाना के नाम नहीं ले। तोहर बाप के आगि लागि गेल हौ जे ओ कर्जा देतै? जो निका। जाओ जाओ, काम कर जाओ जल्दी। सब काम करै वो दुनू छोरी घर में छलै बैठल, वो कुरक्षे नौकरी लगा देने, अपनो काम करै छियै। कतेक दिन रहब हम बनि कऽ कुमारा, भटकै छी हम बनि कऽ। रे, आब कते दिन तक ला अपना सब कुमार रही घर में? कथी कहै छै हमरा बुढ़वा बियाह करा दे तो। ए, सब दिन अपने जेबी हाथ फूकै ले, हाथ फूके वाली के लबी नहीं हेतु से। हमरा नहीं हो हिम्मत कह के बुढ़वा के। देखी, तोरो बियाह भेल ने हो, हमरो नहीं भेल है, तो बाप के कही ना, दुनू कोई बस केकरो बियाह करा देला। बाप नहीं करवा वाला हो, हो हिम्मत तो कर अपने से। बुढ़वे पर छोड़ दो, जहिया बियाह करत तो तहिया करब। हम माइयो अपना के तो मरे गेल रे सब तरह। कथी तू सब मास्टर के छी रे? नहीं कथू, नहीं के छी, गप करै छी। जोन देखे दलान पर ट्रैक्टर सब छोरी सब ये लेकिन काम करे। कहाँ देख लियो, कहाँ लो? जल्दी जो, हम आबै छी। देखली कि देखते रहो। तखन तखन काम करे चल। के दीदी, जल्दी जल्दी पाथ ना गोबर। हे, रुक ना, तू तऽ बैसल छै, मदतो नहि करै छै। कतऽ से जल्दी जल्दी कऽ लिए। लवली। हाँ। अहाँ कते सुन्दर छी यौ। सुन्दर छै तऽ कथी बैठा कऽ पाइ देबै? नहि देबै। हमरा तऽ मन करे अहाँके जिंदगी भरि बैठा के खियाबके, मजबूरी बियाह कर लू ने। है केना अहाँ जेना बियाह करब तऽ अहाँके बाउ बड़ पिनका हब, हमसब कहाँ नौकर भेली, अहाँ सब कहाँ मालिक भेली। अहाँ एनाहिते सब दिन के बैठल रहू। से बात तऽ है, लेकिन अहाँके बुढ़बा बहुते पिता है, अहूँके मारत, हमरो ए मारत। हम बा ओनाहिते पिता रहे, अहाँ सब दिन एनाहिते बैठल रहू तैयो अहाँके पैसा मिलत महीने महीने। हाँ। हाँ। नहि मानबै? नहि, अहाँ सब बड़का आदमी छी। अरे, बड़का आदमी अहूँ बनि जाए, खाली बियाह कर लू ने। हे भगवान, ना के बाबू मानते तब ने बियाह करेबै। मना लेबै। तोरा हम कैला पठेने छलियै से कहता। बागा के गिरवा। तोरा सबके कथी ले पठेलियै? कहलियो जाके काम करबै है कि बैठा के गप करिए? हाँ बा, कते खाली काम काम करते बैठो के तऽ गप करते ने कभी तक। काम छै जौन छै जौन देखा राख, बुझली कि नहीं? दिमाग खराब करके धरे तू तऽ कतू सोचबो नहि करै छौ बेटा और के बारे में। हेरो। ने गलती भऽ गेलै। चुपचाप तोड़ के जो, घरे में काम करी। हट जो, अरे जो, तू जो जो, तू जा घर पर। मत मत ने हम खत्म कर दिलियो तो फिर कथी जा। ए, आ तू महारानी जगह गिरथन बनल छै, जो तो सानी लगै है जो। जाइ छी। काम करे बड़ी में जाइ छै, पाइ ले ले, पहिले चलि आबू भाई हो जाय। गेलै। कहली लवली। हाँ काका। अब अहाँ दिन दिन जमान जहान भऽ रहल छी। हाँ। तऽ घर के लोग सब शादी बियाह की केना, कोनो बात विचार होइ छै कि नहि घर में? कतऽ समझ के बियाह करते? ओते गरीब खानदान से छियै आ लड़का वाला सब में किन के दहेज सब मांगी है। ये अहाँके बियाह के लेल हे कोनो दिक्कत नहि छै, कोनो टेंशन नहि हेतै। कैला? अहाँ जकरा कहबै से तैयार भऽ जेतै। अरे, एते सुन्दर छियै, देखऽ मे छियै, अरे बात। तऽ काका, सुन्दर भेला से थोड़े होय है। आ कहली, अहाँके भैया कतऽ रही आइ काल्हि? भैया काम में गेल होते, बेरिया में एते घरे। अच्छा, घरे हेतै भैया मे। अच्छा अच्छा अच्छा, ठीके छै। हमरा लेल एहिसँ सुन्दर कनिया नहि भेटतै आ ओहिनो तो गरीब गुरुआ छै, एकरा सबके कहबै तऽ बात मानि जेतै। आओर देख छियै, हम छोड़ा आओर से सलाह करबै आ तकरा बाद मानतै कि नहि। रे, इहे तरकारी खाइ छी? तब कथी खाइ खाइ? हमही भनसा बनबियै। कहियो भनसा करती है ना ने तब हमरे पर है बोझ। ताहि दुआरे कहै छी बियाह करनाइ जरूरी है। तऽ पाइ ने बाबूके। आबऽ दे, आइ कहै छी नहि कहलामे फायदा नहि। तो अपना हाथ हम अपने जारत रहो झक्का। हमरा लगे है कि नहि? रे कथी तोर देख की भऽ रहल? बाबू, तोरा से हमरा एगो बात करऽ के है। हमरो तोरा सबसे एगो बात करे के छौ। कोन बात करऽ के तोरा? ला तू ही पहले कहा। देखी बात ई छौ, घर में बड़ समस्या, ताहि दुआरे एगो महिला हेनाइ जरूरी छौ। जे हमर विचार एलै जे बियाह केनाइ जरूरी छै। रे बाबू तऽ अपने मने मन के बात बुझि गेल। हाँ, बुझाइ बियाह कराइए देतै बाजी। काम बनि गेल। बाबू आँय? पहिले हमर बियाह करेबो कि एकर? रे नहि ओकर नहि तोहर, हम अपन बियाह पहिले करबै। आँय? तो अपन बियाह? हाँ। आयो, हम दुनू भाई जवान छी, पढ़ल छी, आ तू बियाह करबो बूढ़ में? सबसे बड़का के? तू छो। बाप के? तू छो। एहि दुनिया में सबसे पहिले के आयल? तू अयलो। हाँ, तऽ बियाहो हम ही करबै ने। तऽ केकरा से करबा बियाह? केकरा से? देखी अपने उजौन में जे खटै छौ ने लवली, ओकरे से हमरा मन भेल बियाह कऽ ली। की लवली से? तू नौकर चाकर से बियाह करबो? हाँ, सठिया गेल छ बुढ़बा, बुढ़ारियो के साथ दिमाग लेला। देखै छी मारब हम, बच्चा चिन्है छी हमरा। मारा चाहे कुछो करे, ई नहीं होय देबो हम। चुपचाप घर में रह, बुझली कि नहीं? आ बेसी बजला तो लात मार के घर से निकाल देबो हम। हाँ जो जाइ छी हम लडुआ से बात करबो। बाप रे बाप, आब घरे जाय पड़तै। दिन राति काम या काम, काम या काम। आइ पूरा दौरी मारि देलियै, काल्हि खुमा खाद पटबै। छोड़ दे कनिया गे माय गे, या हे भगवान, गोर लागै छियै। केना छौड़ा के नहीं देखै? रुकू ने एक के मिनट, या बैसिए ने। नहीं नहीं, चल काका, जेबै हम। हम सब तो गरीब छियै, कथी करबै? अरे गरीब- बड़का बड़का कुर्सी पलंग नहीं है। ठीके है। केना ई गरीब के घर में अयली काका? नहीं, एगो काम छलै, छोट छिन काम, वएह दुआरे। हमरा से? जी। बाप रे बा, हमर नसीब तेज है, अहाँ हमरा काम दै छियै। एक तऽ हमर ननद सबके तऽ काम देबे करै छियै, आ हमर घरोवाला के अहीं काम लगा देने छियै। अहाँके तऽ हम आभारी छियै ओ मालिक काका। नहीं, सलाह ई करे के रहे, देखी छौरी सब जवान जहान भेलै, तोहर ननैद सब तऽ ओकरो आइ ने काल्हि शादी बियाह करैये पड़तै। बड़े टेंशन नहीं हो की आ कहू। लड्डुओ के कपार में बोझ छै। बोझे तऽ है। हम सोचलियै, आ देखो हमरो घर में काम करे वाला एकोटा कोई लेडीज नहीं छै। हाँ, से तऽ नहीं है। हाँ। तऽ हम विचार केलियै जे हमरा या लवली के विवाह भऽ जैतियै तऽ केहन हेतै? की विचार तोरा सबके? गय माय गय गय, कतऽ से भगवान एहन बड़का उपकार केलकै? करा दै छियै एकरा बियाह। बुढ़बा है, कथी भऽ गेलै? दहेज दिअ नहि पड़तै, उल्टा उहे देतै दहेज। हम कहि दै छी। हाँ, केला नहि करेबै की? यौ, सुनू ने। कथी भेल? मालिक काका है ना, बियाह के लागे रिश्ता लऽ के आयल है। ककरा ला? लवली ला अपन। केकरा से? अठीबा से? नोय। तऽ केकरा, पिपी से? नोय। तऽ आब के है घर में, ककरा से? मालिक बुढ़बा अपना ला। आँय ऐ, तोरा तोरा निमन लगे है? तोरा लाज नहीं होय है? कथी भेल से? बेसी रे हमरा से लहिरी मिहिरी कर से कह दै छियै, बेटा के बियाह करबा साथी में तो ल अपने बियाह कराएला। परले रह जेतौ बहिन, परले। हे, तऽ हमर जिम्मेवारी है, तो नहीं बेसी बाजा। यौ, छोड़ दे ना, धनिक मनिक आदमी तो है। चुप रह, हाथ उल्टा देबो से कह दै छियै। आँय, बूढ़ भऽ गेलै आ एखनी तक एकरा मन में एहन पाप है। काम कर दे अरे बाप कतबे रहते नहि छा तऽ गरीब छी तऽ इज्जत नहीं है हमरा। हे भगवान, सब काम गड़बड़ा देलकै। कोरीबा कोनो खाल के नहीं है, आ दहेज तऽ नहीं लगतियै ना। आई मालिक जब नहीं रहता ना तो जूता से जुतबाजी करती हो। दिमाग नहीं है एको रति। रह लडुआ बेसी तो बचबा बचबा तो काट देबा अखिन ते है। पागल भऽ गेल। बुझला? तू साथ देखै छी रे हमरा? हैं? तोरा सब बहिन भारी भऽ जेतौ। ए भारी कथी के भारी होतै? एहन एहन मालिक हजार टा भेटतै। निकला तोरा तऽ हम। मालिक, मालिक यौ। चुप रह, चुप चुप रह, चुप रह, चुप रह। बेसी ने बाजना। कते नीक रिश्ता चलै, हे भगवान। तोरा अकील में कथी हौ? ई रिश्ता नहीं छलैया, वो धन के घमंड देखल के हमरा बड़का धन भऽ गेल। कथी भेलै भैया? ई बजर खसुआ तोहर मालिक नहीं हौ पिंगला, ओ आयल छलैया, कहलक हमरा बोलू लवली से बियाह करा दू। माय गे, जूता लऽ कऽ मारिहे मुँह पर। जूता लगा बड़ छियै। ठीके कहै छी। हां हां, हम ही छी तोरा सबके दुश्मन। नीक सोचली त तोरा सबके ब्याह जाय लागे। ए चुप रह तो, ए बात पर तोरे ई रिश्ता लगा गेल तो तोरे पिटबो। बाहो आय चल तो ओइन कथी भेला बात? अरे चुप रहो, बात सबके चर्चा नहीं कर, हमारा गाड़ी हक कहि देलियौ। चुप। की नहीं मानल को से? अरे मानते किया नहीं तू बात, चुप। आ नहीं मानल को तो हमरे जोरे करा दो। यार सब अपने अपने में लगल रहै छै, सबटा सबटा अपने बारे में सोचै छै। छट्टी जरे हम करबे। मारि देबो हम तऽ एकरा घर में एते ओकर घर के तऽ बुझले कि नहीं? हां। बढ़िया जगह। मालिक निकल तू, जा, जा, जा। मालिक पहले हमर बात सुनू ना। हम तोरा सब के औकात नहीं छै हमर घर में दबाबै। हम बुझै छियै मालिक, हम बड गरीब छियै, अपने तऽ परम स्वामी छियै। सुनू ना, जे भेलै से भेलै, बुझलियै? अहाँ चाहै छी ने लवली से बियाह करऽ? हाँ। तब हाँ, हम करा सकै छी। उ पागल है हमर घर वाला, ओकर दिमागे नहीं है की। लेकिन हे, हे कहलिए कुछ मुझसे मतलब। अरे पाई के कोन बात छै? हाँ तो उ जे मुंह में फेंकबै ना तो उहो कुछ नहीं कहतै। आय पाई सबसे बड़का रुपैया होय है, बुझलियै? आइए एको दी दिमाग नहीं है बुढ़वा तेरे बियाह करबै छी से। अरे बुढ़वा बुढ़वा बाप हम चुक तू छी, चुपचाप मुंह बंद करके रह, नहीं तो दुओ हम अखनी की करबो छै बुझले। मालिक सुनू ना, देखियो सबसे बड़का होय है सेनुर दाम। हाँ, सेनुर जे अहाँ लवली के लगा देबै तऽ के अहाँके कुछो कहि देत? आँय के कर सकतै कथी? कनिया आइडिया तऽ बड़ नीक छ। कहलियै हाँ। अखन हमर घर वाला नहीं है घरे। अच्छा। अहाँ चलू, हम बियाह करा दै छी लवली जोरे। हाँ। ताहिके बाद ककरो बापो नहि ककरो रोक सकै। ए के हमरा कथी कऽ लेत? लेकिन मालिक। अरे पाई नहीं, तोरा जितने पाई चाहिए ने हम देबा ने। मालिक हम तऽ जाइ छियै तैयारी करै। एकदम एकदम। अहाँ पुगि जायब। अरे हम अखनी आबि गेली तऽ। कहली मालिक आँय? कनी जे दऽ देती ना तऽ कनी विध के सामान चुनरी तुनरी कीन देती। केना सदा बियाह करी? ई हाँ से से भाई बात। अहाँके बियाह है, सही मालिक बात, के। सही बात, सही बात। ए तेरी के लू सब राखू, तैयारी करू एकदम पूरा। ननद बड़ा ना, ननद के भैया सबसे बड़ा रुपैया रे भैया। लिए। अच्छा जा ले सरहोजनी हवे लग रहा। चल आएब। तू दुओटा चल आ फूल चढ़ाबिए ने तऽ मर्डर कऽ देबो, दुओ के हम लटका देबो, बुझली कि ने? माय हेतौ माय। ने सार तोर किस्मत फुटलो यार यार। जकरा से कहै छलै बियाह करबा ओकरा माय बना देलकै। भौजी ठीक न कर साहु बुढ़वा के बियाह करै छी दीदी से। है हम कथी करै छी से हमरा नहीं सिखाओ, कहि देलियै। नीक नहीं करै छी, सही बात कही, नहीं कराउ ना। ए भगवान, बूढ़ है तो कथी भऽ गेलै? धन संपत्ति बेसी है, राज करबै यहाँ लवली। तो धन संपत्ति कथी करबै, हमर जिंदगी बर्बाद हो जेतै। अहाँके जिंदगी हम नहीं बना बियाह रहल छी। करना बुढ़वा हम नहीं। अच्छा हे आज मेरे बाप को राइट। शादी है, डांस कर ना, डांस कर ना, आज डांस मेरे कर, बाप चल। को शादी है, आज मेरे बाप को शादी डांस कर है, ना। आज मेरे बाप को बाप के शादी है, ये आई। आज मेरे बाप को शादी है, आज मेरे बाप को नाच बा, नाच। शादी है। कमे बढ़िया तीन लिए दिया टा नाच बड़ नाच। नीक कैलियै, गरीब आदमी कतऽ से खिएबै पिएबै? वाह दुआरे ने। आ नाचू नाचू, अहूँ गाना नाचू ना। तार गीत बाप के शादी है, आज मेरे बाप को शादी है, आज मेरे बाप को शादी है। हो हो आ। बड़े खुशी के दिन है। अहाँ सब चाउर आ फुल्ली सब गोरा आब सब हे बियाह हेतै ने सिन्दूर दान तऽ एना एना छीटब। ये वहाँ बुढ़ाबा दुल्हा, आये वहाँ बुढ़ाबा दुल्हा, ननद हमर बड़े सुकुमार, यौ अहाँ बुढ़ाबा दुल्हा। अतऽ बैस। मोछ कहू नचिहे। हाँ, होइ चिन्ह छै गोली, गोली बाप दब। के अच्छा। बियाह रे गोली भाई लगी धर। तहु नचिहे। ए होय है मालिक के बिया। ला सिंदूर लगाओ हे। बियाह केला बहुते साल भऽ गेलै ने, बिसरि गेल छी सब सब। सात फेरो के सातो बार। बोला रे फूल फूल बरसा, फूल बरसा, फूल बरसा। ले। ननद जी अच्छा, भूल ले, हट जाओ। नहीं जाइए। हे डोंकी वाला कहै छै जे जे काज करतै तोरा ई कथी कथी आई आय तोरा सब के अठीबा तोहू ने सोचलही दबाव के बताबू आरो ए ए, मर जेतै मर जेतै, मारो एकरा तोरा सब के काट देबो। जमाई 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 है, जमाई है। भैया हमरा भैया के ई तऽ ई तऽ पागल हेबे, पागल हेबे। रे कथी? ओते पाइ देलियौ कनिया के तोरा नहि देलकौ नहि आबै पाइ लऽ कऽ तो बियाह करै छै, बियाह करै छै, हैं? तोरा के नहि, ऐ सब तोरे से। तोरा मालिक छै अपना। तो यहाँ ठीक वाला तोरा ने दिमाग होले जे मकार बूढ़ में। तोरा हम तऽ बरियाती आयल छलियै। बरियाती अबै छै बरियाती। उतर चला न बियाह करी जा। चल निकाल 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 सार सब कहीं क्या हे कते रुपया देने छलौआ? बेसी नहीं, 1 लाख रुपया में बात भेल। चल आबू। 1 लाख में सारा बात भेल? जा घर जा। भन्ने साल के 1 लाख रुपया बुड़ि गेलै। जा निकाल। आब तऽ फरिछा लेतै। कनी काज नहि अबितौ तऽ जिंदगी तोहर बर्बाद भऽ जेतौ। तोर घरे वाली वहन छ। तऽ तोरा हमरा कह चाही ने। तऽ तहु तऽ छै बियाह करऽ लए खलैन रहै छै। जो निकाल घर जो। चुनरी सब फेक। ए तोरा नहि भेलौ हमरा कह हैं? भौजी के कहले भौजी। किया आबै छियै ओहि ना निकाल। बाप रे बाप, कनिका काल जे लेट होइतै यै तऽ अनर्थ भऽ जाइतै, घर बर्बाद भऽ जाइत। एहि सार मलिकबा बुझैये बड़का मालिक रे। हम सब गरीब छी तऽ हमरा सबके इज्जत नहीं है। आँय।